नमस्कार प्रणाम दोस्तों। देखिए बीना जी घर आंगन नीप रहा है, देख लीजिए। हाँ, देखिए सवेरे सवेरे घर आंगन नीप रहे हैं। 4 बजे से ही दोस्तों नीप रहे हैं, सो के उठे हैं और पूरा घर आंगन नीप रहे हैं, क्योंकि हम लोग का आज पावन है, घड़ी पावन। तो सवेरे सवेरे घर आंगन को गोबर से पूरा नीप रहे हैं। उसके बाद जो है पावन होगा, वो क्या क्या रस्म होता है हम लोग में, विध होता है, वो सब भी आज आप लोग को दिखाएंगे। आप लोग ब्लॉग में बने रहिएगा। अभी देखिए बहुत सारा काम है, पूरा आंगन अभी बाकी है, अभी घर से ही नीप के निकले हैं, सारा नीपना है, देख रहे हैं पूरा एकदम। आप लोग ब्लॉग में बने रहिए। चैनल पर नए होंगे तो ज़रूर सब्सक्राइब कीजिएगा। देख लीजिए 4 बजे सवेरे से लगा हुआ है। 4 बजे से लगे हुए हैं, फिर भी नहीं हुआ है, क्योंकि कितना दूर है, देख रहे हैं पूरा नीपना है। अभी 1 घंटा लगेगा सबको नीप रहे हैं। देखियो अभी घर आंगन निपा गेलै, ओहिके बाद नाश्ता बना रहल छथिन। कथी बनबै छियै? छोला, क्योंकि आइ जे छै पाबनि छै, तो घर आंगन निपली हन और बहुत सारा काम छै और इनका सबके काम पर जाइके छै, तो कहलिए इनका सबके लिए नाश्ता बना दै छियै। ओहिके बाद जे छै पकवान आर पकतै, रातिमे पूजा हेतै, यानी कि बहुत ढेर सारा काम छै, तो कहलिए हिनका सबके नाश्ता बना दै छियै। ताहि दुआरे नाश्तामे देखियौ छोला बना रहल छी, काबुली चना छै। के जे छै नहाय लै छियै तऽ लेट भऽ जेतै ने, ओहि चलते जे छै सोचलियै पहिले हिनका सबके नाश्ता बना दै छियै, क्योंकि ई सब काम पर जेथिन और काम पर दूर जाय पड़ै छै। छोला बना रहलियै हन, काबुली चना। तो देखिए दोस्तों छोला बन के रेडी भऽ चुकल छै और हमर पतिदेव खा रहलखिन हन। छोला केहन बनल? अच्छा है। अच्छा है। तो देख लियौ अखन जे छै एते दूर बाकिए छै, पूरा आंगन तऽ निपली हन और ओते दूर बाकी छै। कहलियै एहि बीचमे जे छै हिनका सबके नाश्ता बना के जे छै जल्दी से दऽ दिअ, ओहिके बाद हम काम करब। अहाँ सब ब्लॉग में बनल रहू, आगे की की हेतै पूजा पाठ के सबटा देखे के मिलत। ब्लॉग में जुड़ल रहू अहाँ सब।